बेटा की भेल क्या क्या कानै छी मम्मी भूख लागल ये भूख लागल छै नहि कान जन्मा दल आ टुनकी वाला अपने चलि गेल मरे ले जे हाथ से बाप तर गेलो ने को दिन फोन करे छो नहीं पैसा दे छो न हाल चाल पूछे छो भूख लागल ये मम्मी चुप हम कथी दियो तोरा खाए ला? घर में तऽ किछु नहि छै चुप बेटा। ले बेटा पिय पानि पी। भगवान हमर केहन किस्मत लिखलकै जे हमरा घर में एकर दाना नहीं छै जे अपना बेटा के भूख मिटा सकै छी नहीं काने तू तू एते रहिए ठीक ना हम आबै छी केकरो से खाइ ला मांगि कऽ लऽ कऽ तोरा ला हमर बेटा के देम खाइ ला नहीं कर नहीं करना बाबू हम आबै छी लऽ कऽ ठीक ना खाइ ला मांगने आबै छी नहीं करना कोइ छी ये कोइ छी के गेट खोलू ना की है कहली कि किछु खाइ लए या तऽ दिअ ना हमर बेटा के भूख लागल हाँ अहाँ सबके एनाहिते डरामा है बेटा के भूख लागल है तऽ से के भूख लागल है हाँ एते ऐसन फैशन केने छी सिंघार पेटार केने छी आ कटोरा लग के भीख मांगे छी लाज शरम नहि होइए एकटा होइए जे फटलो पुरान पहन के आबे तऽ भीख मांगैए अहाँके ई सब शोभा नहि दैए एकटा नाटक बना ले भिखारी भीख मंगी सब हे कान खींच के लोग के पतिएते हमरा पर यकीन करू अहाँ किछु नहि यऽ हमरा घरमे और हमर बच्चा तड़प रहल यऽ अन्न के बिना किछु होइए तऽ दिअ ने देखू ई मगरमच्छ के आंसू नहीं बहाव ई जे कहबे हम कान खिंचला तऽ हमरा कुछो दऽ देत से हम कुछो दै वाला नहीं छी चलू निकलू यहाँ से भागू यहाँ से दिअ ने हम गोर लागै छी कहि देली ना हम पैर पकड़ै छी हमर प्यार हाथ नहीं पकड़ू आ नाटक नाटक नहीं करू एतनो गो रोटी दिअ कुछो नहीं है देखू फेर कह दिल हमर प्यार नहीं पकड़ू निकलू यहाँ से हमरा दिअ ने कटोरा लऽ कऽ चलि आबे भीख मांग निकलू भीख मांगी हाँ ठीक छै बस हम तुरंत आबि रहल छी हे दीदी हाँ रुकिए रुकिए एक मिनट बात करते हैं बाद में। हाँ कहली किछु यऽ तऽ दिअ ने हमर बेटा भूखे लोहछि रहल यऽ ओ बेटा अहाँके भूखे लोहछि रहल यऽ आँय अहाँ सब एते सुन्दर देह लऽ कऽ अहाँ सब काम नहि करि सकै छियै हमरा ऑफिसमे तऽ ओहिना जे छै से देखै छियै जरूरत पड़ै छै दूगो तीन गो महिलाके लेकिन भेट नहि रहल छै दीदी अहाँ हमरा काम धरा देब हम काम करबै लेकिन अखन हमरा अगर आधो गो रोटियो यऽ चाहे एकर भातो यऽ तऽ हमरा दऽ दिअ हमर बेटा लोहछि रहल हमरा पास अपने एको रत्ती टाइम नहि रहैए बे फाइल सबके भरैत भरैत अखन जे बे खाना नहि बनेलियै हन आ जा रहल छियै ओतऽ ऑफिसमे आ ओतहि अयतै लंच तक खैबै दीदी हम अहाँके पैर पकड़ै छी अगर अहाँके घरमे किछु होइए तब राति दऽ दिअ हमरा दूर मीटिंग के लेट होइए भाग दिमाग एगो धंधा ई सब सीख लेलकै हन नहि दीदी दीदी हम पैर पकड़ै छी अहाँके हटू ने एना हमरा ऑफिसो पर आबै छै जब कहलियै काम करै लए जब कहलियै जे पानि पीबै मे कम से कम अहाँ जे छै से पानि सबके पिएबै स्टाफ सबके तऽ तेना मे कहलकै जे हमरा पास टाइम नहि छै दीदी हम हमरा अहाँ जतऽ धरा देबै कम हम करबै लेकिन अखन हमर बेटा भूख से लोहछि रहल छै दीदी हे दीदी हमरा इतनो कुछ दऽ दिअ ठीक छै नेंगरा चौक पर हमर ऑफिस छै ओतऽ बेटा के लऽ कऽ अहूँ आबि जायब अहाँके पानि पिया देम खानो देम सब चीज देम हटू हमरा सामने से। दीदी दीदी काका। कहलियनि कनि भात देथिन हमरा बेटा ने। भात दिअ? हँ काका, आइ 2 दिन भऽ गेलै हमर बेटा किछु नहि खेलकै, कियाकि हमरा घरमे किछु नहि छै खाय लए। हमर घरवला जहियासँ बाहर गेलखिन कहियो फोनो नहि केलखिन, आ ना ही एक पैसा पठेलखिन, ना ही खोज खबर लेलखिन ककरो। काका, भूखसँ हमर बेटा छटपटा रहल छै। एक अगर भात दऽ देथिन हमरा बेटा लए तऽ हिनकर एहसान मानब, बहुत एहसान मानबै। केगो टेंशन मनेली, केओ नहि देलक, सब ठेल ठेल कऽ भगा देलक। काका, हिनकर आगाँ जोड़। अरे हाथ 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 नहीं जोड़ा, हाथ नहीं जोड़ा, अरे हाथ नहीं जोड़ा। क्या दिन से बच्चा भूखे छा? 2 दिन से हमर बच्चा भूखे छै। 2 दिन से बच्चा भूखे छै, किछु खेलका नहीं? घरमे किछु नहि छै काका, की दिए खाय लए? केकरो घरे जाइ छी पैसो उधार मांगे लए तऽ केओ नहि दै छै, कहै छै तोरा की छै जे की दऽ बोल। ऊपर से भीखो मांगे लए जाइ अच्छा छी अच्छा तऽ केओ। अच्छा अच्छा, खाना खाना नहीं, खाना नहीं, खाना नहीं। कहै छै दाने दाने पर लिखा हुआ है खाने वाले का नाम। हाँ, भऽ सकै छै हाँ कि भोजन जे छै से भगवान तोरे बच्चाके लेल भेजने होय। ऐं, ल ल ल, ई खाना ल, जाकऽ बच्चाके खिया दे, जा जा जा। काका, एहन करिए एहसान हम कहियो नहि भूलबै। अरे पाप नहीं चढ़ाबऽ, पाप नहीं चढ़ाबऽ। अरे तोहर बच्चा खा लेता ना, हाँ, तऽ हम बुझबै कि हमर आत्मा एकदमसँ खुश भऽ गेल, भगवान हमरा आशीर्वाद देलक। जा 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 जा, बच्चाके खियाबऽ, बच्चाके खियाबऽ। हाँ ठीक छै काका। हे भगवान, केहन दुनिया आबि गेलैए। कहू तऽ आइके दुनियामे केओ भूखे मरै छै? आ एक रत्ती भात अगर एकरा बच्चाके लेल केओ दऽ दैतै तऽ ताहिसँ ओकरा घटि जैतै की? अरे 2 कौर ककरो खिएने घटै नहि छै, भगवान बढ़बै छै। एहिठाम आत्मा देखल जाइ छै, व्यवहार देखल जाइ छै। छी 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 छी, कहू तऽ कते बिलखै छलै हँ। भूखे यदि एकरा बच्चाके किछु भऽ जेतै तऽ नरकोमे ककरो जगह भेटतै? भगवान करे जे ओकर बच्चा खा कऽ एकदमसँ मस्त भऽ जाय। बेटा देखो, ये लकड़िया खाय लखा रे बुआ, देखियो सुति रहले ई। बेटा उठा, उठा, तू ला खा ला, उठा। देखी हम बुझै छियै तू हमरा बदमाशी करै छी ना। उठ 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 सोना हमर बाबू, उठा उठा, खा ले खा ले। ए देखो, ए देखो न, दालि भात सब्जी अपना बेटा ले लेलिए। बौआ, बौआ रे, बौआ रे, बौआ रे, छुरछुरी बोलबो नहि करै छै, साँस रुकल छै। बेटा, बेटा छुरछुरी उठ रे रे, बेटा उठ रे, रे उठ रे, रे छुरछुरी उठ न ले ना, दाल भात आनलियो तोरा ले रे। बेटा रे, उठ रे, रे रे, केकरा सहारे हम जीबै रे बेटा? रे रे, के कहते हमरा मम्मी मम्मी रे? के हमरा सिखाय ला मांगते रे बेटा रे? तोरा की में कमी कलियो जे हमरा छोड़ के चल गेली रे बेटा? रे रे, केकरा सहारे हम जीबै दुनिया में रे बेटा? उठ ने रे, तू हमरा छोड़ के नहीं जेबी, तू हमरा छोड़ के नहीं जेबी बेटा, तोरा मम्मी छियै ना बेटा। तू उठ, उठ बाबू, उठ, तू खा ले दाल भात, तोरा ले दाल भात आनि देलियै, उठ खा ले। की बिगाड़ लिया रे तोरा, की बिगाड़ लिया जे एक तऽ पहिले हमरा पति के खुशी छीन लेल, दोसर तू हमरा बेटा छीन लेल। केकरा सहारे जीवे भगवान, केकरा सहारे हम जीवे? बेटा बेटा उठ न, तोर में अकेले छो, उठ न बेटा, बेटा उठ न। हे भगवान, केहन इंसान ई दुनिया में भऽ गेलै। अगर आइ हमरा बेटा के एकर बात दऽ दितै तऽ हमर बेटा दुनिया में रहितै। आइ एकर बात खातिर हमर बेटा दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै। बेटा बेटा भगवान, जते तोरा परीक्षा लैके छौ तू ले हमरा ले, लेकिन लेकिन हम उ नारी छियै, तोरा एक भी परीक्षा में हम ख्याल नहीं करबो। कोई बात नहीं, कोई बात नहीं, अगर ई दुनिया अपना सहारा नहीं दऽ पेलकै तऽ की भऽ गेलै? जे इंसान एकर बात नहीं देलकै हमरा बेटा के, वो हमरा बेटा के अंतिम संस्कार की करते? वो हमरा अपने हाथे करऽ पड़ते। कोई बात नहीं भगवान, बहुत हानि करै छी। दुनिया में आज तक अपना हाथ माय के नहीं देखलिए बेटा के जा रहे, लेकिन वो दुनिया के पहला माँ हम जे अपना हाथे अपना बेटा के अंतिम संस्कार करबे। बेटा बेटा, एक करदाना खातिर आइ तोहर प्राण चलि गेलो। आइ हमरा समझ में एलै जे दाना की चीज होइ छै। हे भगवान, हमर परीक्षा लेला तऽ लेला तू, लेकिन आब कोनो माँ के हमरा से नका भागन नहीं बनैयो जे अपना बच्चा के अपना हाथ दफना देते। आइ हम हर तरह से, हर तरह से मजबूर भऽ गेलियै। बेटा बेटा, मैं के छोड़ के जा रहल छी बेटा। बेटा, हे भगवान, अगर ये देखबे के चला, अगर तोर पेट खाली चला तो तू हमरा ल जेता रहे दुनिया से। ये कम से कम ये दिन नहीं देखेला। एको बेर अपना सबके कहलकै एको बेर लोक जे बेटा समाज मरि लोक गेल तऽ कला रहल समाज कथी ला गाँव समाज में रहै? दाइ गे दाइ। अपने अथी करै छै। देखियौ, ई की करै छी अहाँके? ई शोभा नहि दऽ रहल है। खबरदार खबरदार, अहाँ सब ने बजू। अहाँ सबके शोभा दैया बाजै लए एलियन से? हाँ, एक कर भात अगर दो दिन रहती तो हमर बेटा इस दुनिया से नहीं जैते रहे। अरे तऽ हम सब की जाने गेली, अगर हम सब जाइती तऽ अहाँ एना खोलि कऽ कहतियै रहए ने जे हमर बेटा भूख से अथी यऽ। है कथी खोलि कऽ तोरा सबके कहता है? मरि जाके चाही, पेन ओढ़ि लेला से दुनिया नहि चलै छै। ठीक बात के हैं? कहलियै। जे कहै छथिन ई गलती से कथी खोलि कऽ ई महिला बजलै एको बेर? ठीके कहै छथिन, कथी खोलि कऽ नहि बजली अहाँके? अहाँके टाइम छल ओते, ई बेचारी गेल है। हैं अहाँ जे छै मोहल्ला के कोनो दुख दर्द देखै छियै ककरो? हैं हम की देखबै, अपना से हमरा एक कर फुर्सते भात नहि। कोई केकरो दऽ दै छै, अहाँ जे दऽ देतै तऽ एकर बच्चा के जान बचि या देख सुनू, भात हम एकर दऽ दियै, लेकिन आइ तक कोनो काम आ चाहे बोलै नहि हेबै तऽ एकदम ऐठ कऽ चलि जाइ छै, तऽ एहि छी लए कहै छी छै। छी छी, राम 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 राम। हट। अहाँके दुष्ट भावना दुष्ट भेल, अहाँके भावना के समाजमे देखियौ, जनाना हमर भेल। दुष्ट भावना नहि भेलै। हाँ, आइ है, समाज तोरो एहिठाम गेल छलौ ने रा? हमरो एहिठाम गेल छलै, लेकिन हम जे जानती कि जे काल्हि ई होय वाला है तऽ हमसब तऽ दऽ दैतियै दाना। कथी हमसब तऽ फेंक दै छियै, माल जाल के दै छियै। तू की बाजू बुझ नहि। की बुझली? बाजू ना ज्यादा, सफाई आइ दै के तऽ अहाँ कोई दुनू के जरूरत गलती के नहीं वजह छै। से आइ एगो बच्चा के जान चलि आइ गेल, हमर एहि दुनिया समाजक उजड़ि बच्चा के गेल। जान चलि गेल। देखथिन, हमरा सबके गलती से नहि गेलै हन। समाज में जे सबसँ मिल कर रहथिन रहे तऽ ई बच्चा के दुर्दशा नहि हेतै। अच्छा। आइ तक केकरो से मिल कर नहि रहै छलै, घमंडी से रहै छलै, तें एना भेलै। कहै छै, बाप 10 रे समाजे बाप, तऽ बसै हम छै, केना 10 दऽ समाज देलियै? हम केना अपन अन्न उठा कऽ दऽ देलियै? हमर कोन काज कऽ देने छै से पता नहि, हिनका हुनका में की छन से अभियान जानथिन। काका, हमरा ई दुनिया सबके- छै मतलबी, ई एहन युग आबि गेलै ना आखिर जे जब अल्लाह तक का बाप सब- बेटा के हाँ। फायदा नहीं रहते नहीं तऽ कोनो काम नहीं सुनू, करते। आब जे होनी छलै जे भऽ गेलै, लेकिन आब जे एकर भऽ जे अंतिम गेल। संस्कार होते ओ अहाँ नहि कऽ सकै छियै। हाँ। एहि दुआरे कि महिला के अधिकार नहि देल गेलै हन कि अपने हाथे अपने बेटा के अंतिम संस्कार होते। चलू। हम सब अंतिम संस्कार करबै। जे दिन के अहाँके बेटा क्या रहत, नहीं करब हम अपना बच्चा के? जब हम घर से उठा के शमशान घाट आनि सकै छी तऽ हम अपना बेटा के हम अपने हाथे सुनू, दफना एना नहि सकै करू। छी। आखिर जते दिन के अहाँके बेटा रहे ओते दिन रहल, आब एलखिन हिनका मरद पुरुष सबके हुनका एकरा कनि रहल। छिपाउ, अथी करू। चलू। देर कथी करै छी? करू ने, एकरा दियौ, आधा में दियौ, पकड़ू ना। नहीं, हमरा बेटा के छोड़ दिअ। आब छोड़ू ना। हमरा बेटा के हाथ से छोड़ कन्या, अब यहाँ के बेटा नहीं रहा। आब नहि रहल। दिअ। राम नाम सत्य है, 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 राम सत्य है, राम नाम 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 सत्य है, सबको यही गत है। राम राम सत्य है, राम राम सत्य है, सबका यही गत है। राम नाम सत्य है, सबका यही गत है। राम नाम सत्य है, राम राम सत्य है, सबका यही गत है। जते दिन के अहाँके बेटा रहे ओतनी दिन अहाँके रहल, आब चलि गेलखिन भगवान। चलू। बेटा रे, बेटा के तऽ चल गेलै, बात छोड़ कर रे। हम केकरा सहारे अब रहबै ये? चलू। चलू ना, आब अहाँके समाजे अथी करत और घर वाला के हम एकरा घर वाला के फोन करियो एते बाहर से।